सब लेलकै रौ खेलना किया ने गेलियै कहने रहियै बड़े केरा लिअ दही सब चीज छै ओहिमे गे एहिमे छौ सब चीज सब चीज ओहिमे छै ताकबी तब ने भेटतौ दही भेलो चूड़ा भेलो केरा भेलो चीनी छौ नहि लेना छै सब चीज तऽ कमे कमे के कमे कमे के भाँजे से ने काम करबी जितना पैसा रहतै बड़े नहि पान तऽ पान के डंटियो बहुत भेलै जितमान हमरा ओहिमे एहिमे बाबा खुश भए रहै छै चढ़ा ने तू खूब मनसँ चढ़ा ने कथी ला उठबै छी ओकरा रे आबा ना देखिए बिना चढ़ेते बढ़ेते गोड़ मोड़ लगते ने क्या हमहूँ करबै पाबै हे एहिमे तू भीड़ नहि सकै छी बुझली अलक्षणी छुतहर खा पड़ि नहि तऽ एहिना एक साल दू साल जितिया पाबनि केलक तब एकटा बेटा मरि गेलै माय केहन रौ 12टा धामी ओझा की करो नहि करो हैं तैरे तकर जन्मल बेटी छी गबै छियै एकरो बेटा ने भए जाय हमर बेटा तऽ अजरा पुत बजर भए गेल। ओना कथी लए बजै छी माय गे एहिमे भीड़ नहि कोनो चीजमे से हम कहि दै छी तऽ हमहूँ चढ़ाबै छियै ने अपन हे नहि ओना कातमे बैठ ओतऽ जाकऽ बैठ बैठ ओतऽ घुसै के एहिमे भीड़ ही नहि से कहि दै छी चढ़बो ने दै कम गे छियै से गे ओकरे हाथ में छै गे धिया हँसल पुता के तऽ चिन्है हमर ना केहन केहन देलकौ आ के लए कऽ चलि गेलौ तऽ ओ हमरे बुते हमही खा लेलियै हँ तो ही खेलही तब के खेलकै आ आओर दुनिया संसारमे लोकके नहि होइ छै ने हमरे टा भेल छै कहै छियौ ओहिमे भीड़ यहाँ नहि सब कहि दै छियौ 2 साल केला तऽ बेटा के खेला चढ़बो ने दै माय गे अरे आब तू अगरबत्ती ने नहि हमरा नहि छुबऽ दियौ से कहि दै छियौ हम अकेला चढ़ा हे दै छियै ने। कहै छियौ नहि छुबऽ चढ़बो ने दै गे तू जा करबै हम सएह करबै रंग खेला कहै छियौ ने जे अगरबत्ती ने नहि या भीड़ ही नहि से हम कहि दै छियौ अलक्षणी छुत खा पी के। हमर कथी मे लक्ष्मी भऽ गेल छै धिया पुता के कोना भए गेलै तऽ ओहिमे ओकरे दोख छै हमरे दोख छै हँ ओकरे दोख छै इएह खेलकै केना के ओ खेलकै ओ कोनो हम डाइन छै बुझै क्या धान माय केहन रहै एकर से नहि जानती हमर मायके नाम मायके नहि कते हमर माय चलती केहन रहै छलै? खेलकै सबटा के चाटि पोछि कऽ शुभ ई शुभ हमरो के लोग सुन पावन करै छै तू लोगे के नाम निंदा बजैत रहै छी क्या नहि कथी लए बजबू तोरा साउसके बात हम हम किछो कहै छियौ एहिमे नहि भी भए गेल तऽ ओ की करतै जितिया तोड़ि देतै व्रत के ओ जे 3-4 बेर केना रहतै अबरी दाम नहि तीन करतै चारि बेर केलको तऽ कोइ कोइ ठीनसँ नीक भेलौ हँ कोइ ठीनसँ नीक भेलौ जे है के रे भगवान के रहे छीने के आब लिया नहि लेलकै हेतै बेटा ओहिमे ओकरे दोख छै आब की हेतौ जे हाल लए के गेलै वएह हाल लए फड़ि देतै जानमे के खेलही देलही ओना जीत महान बाबा के आ फेर तू एला जितिये करै ला छुबै ला तोही बजै छी एना तऽ लोक केना बजतै के की बोलो बजै से चुटला खा के खोटैत रहै छी कुछो न बजै छै हे छोड़ा चुपचाप बैठल 12 दिन के ध्यान से। पाबनि में तू अरहर खटखट करैत रहै छी क्या तू करै छी आबि कऽ छुबही नहि हमरो बेटा के नाम लेली आँखि में भरि भरि आँखि लोर चलि गेलै भला एलो गे में क्या से रे ओकरा नहीं पड़ल तो काम प्रसादियो ने खेबो बोलियो बनै छै? बोलियो छौ लेकिन बोलियो सब क्या की कहै खेबै? ओकर मम्मी डाइन रे भैया जो तो बनबो के पानी में जो ओकर ए, माय हमर डाइन मम्मी रहै डाइन छै, अहाँके क्या कहना जाइए हम चलो घुमै से बोले से त नहीं कहै छलै ए, बेसी जाने लगलियै हे हमर माय के नाम नहि लिअ हम से कहि दै छी घुमै अहाँके। से गेलै मैया के भीड़ हम प्रसादियो ने खेबो नहि भिड़ा देबै ओकरा रे हाँ। देखली ने एकटा बौआ कते टा के रहे पोसल पालल खा गेलै ई हां हमरा संग ओकर माय खेलबो नहीं और खेलकै कना एकर भी माय ओकरा खेलका हां ननिहरे से येलो छोड़ा लौटे के हम छोड़ दिए ए, दुनू टा माय बेटा बड़े बुझै छै ए, तो ये बहु बात एते ने जिंदगी में तहिना कहियो बुझै ने छै। हेतौ हमरा बहन बोल हम छोड़ दिए गो नहीं एहन जिंदगी में कहियो ना तो एहन बो देखै छी मुंह देखै छी देखी तऽ केहन छै खानदान में तो कतौ नहीं राखती ओकर माय डाइन टोल पर घुमै से कहै छी त कथी करबै लोग कहतै ना तोरा अहीं के कान खा लऽ के भागि लेत, गेल भागि गेल अगिला जितिया बे ने अहीं के खा लेत हमर हे माय के छै जो तऽ। अपना भे के खा लिया हमरा दिया के नहीं कही उ बा से कह दै छु ये चढ़ो जो बना चढ़ा तो ये अरे चढ़ा तो ये एकदम हम ला अगरबत्ती ला यो यो चढ़ो ये आओ चढ़ो चढ़े दिन तो हे देखी केना केना चढ़े देन तऽ। छोड़ा के मन के सन चढ़ो ये। छै। छोड़ि दियौ ने नहि चढ़ेतै तऽ ओकरा कतऽ से देबै? ओकरो नहि ओकर बहु जेतै ने तऽ दिने देखार भागि जेतै देखैत रहू ने कने कथी ला भागि भागि जेतै? हमरा देखी तोरा दोकान हरा शंखनी अलक्षणी हँ, नहीं देखै रह छियै एकदम से कोन बढ़िया खानदानी मार आबै खिएबो छै। अखनी बाबू के सर करबै मार खिया देबो हम अखनी मार खिबै छै हे, भोर का खटर खटर नहीं कर भोरे भोरे बाबू को पूजा कर में आ गेली कथी खोआ लोग बदलो सुनते हाँ, बाबू हमरा पाइ कोना नहि छी गो हां दुआर पर पूजा में तऽ ई तऽ पावन में दिन ये सब आंगना में कनबै छै से गदी छियै। हमर भैया नहि चढ़े दै यदि पाबनि करता। भोरे भोर भेलै की? पड़ा से। भेलै? नहि चढ़बा दै छै देखी तऽ। कथी कथी भेलै? हमरा नहि छुआ दै छै, पाबनि पूजा नहि नहि करऽ करऽ दै दै छै, केरा नहि चढ़बा दै छै हमर भैया के। कथी लए चढ़बै दै छै? हमरा दुनू टा बेटा के नीक करिह, कल्याण करिह। सुनऽ ने कहै छियौ। फेको मे हाँ की कहै छ? कथी लए कनिया कते पूजा विवाह करे दिन मैया कबा बोलते ने ओकरा ख्यालो नहि हेतै, भुखले रहतै। बुझि गेलै रह तीन ने रे। छाक सहबै। हाँ, तीन झाँक हाँ, सहबै। हमरा पानो पी हेतै पूजा करे तोरा दिन अंगना पहिले। मे हरमाद उठबै छै। हर मास हम उठेन दे जो ना ओना उठना। हमर बहू के कहै छै कि डाइन छी। के? ई छोड़ा हमर कहै बहू छै। गेलै तोहर ससुर साउस कहलियै। उ अरे! बुढ़िया कहै छै, माय कहै छै। एहने एहने बात। ओ छोड़ा जाइ छलै तोर सस हाकल दे हमरा पोता के तोरे सस खेलको तोरा बेटा। अपना नाति के खेते गो। सुबह बोलो सब बोलो कुछ से कुछ है उ बदले वाला चीज छै। हमर पुतोह जे बदल के दोसर ठाम लाबे। जो ना ओना घुसै के जल कथी लए करबै। चढ़ेतै ओहिमे दही चढ़ेतै। जाओ जीतमान बाबा। सुन कहै छ। हाँ। बूढ़ भेला तू। एको दिन नीक बोली कहतो। पुतोह छियै। एको दिन नीक से बजेतो कनिया है या नहीं आवा, बहुरिया है या नहीं आवा, ई करा ऊ करा, चमकैत रहतो चमकैत हमरा रहतो। दुनू बेटा के समांग देने टा मोरे न बुझै छै कोनो जी भोरे भोर आबि कऽ गदह हमहूँ गारि ओहिके करै पहिले दही छै। चढ़ा दै हाँ छियै। चढ़ा दियो। ए ए छोड़ा कल हम नहि खेबै। चढ़ायल तऽ हम नहि खेबो। नहि खेतै तऽ नहि खेतै, हमे खेबै। नहि चढ़बऽ देबो। हमे खेबै। गोर लग ना लेने का पता रे भाई जो ना बना। ये ओहि पर दियो तऽ हम खेबै। नहि खेबो, छोड़ि ए, अखनी नहीं दे सकै दै छु गोर लग ना रे तू रे। रह ना। हमरा नहि खा दियौ तऽ ले दूटा पता उठा के दे दे तू। ना हम लाके जाइ छियै आब। हम जो बोले जोर में खाइ हमरा बेटा के शंखा लगै। जाइ छियै हम लाके। हमरा गोरो नहि लागल। देखली गोरा डरा देलकै हमरा दुनू प्राणी के। कहै छौ ने खटखटी छै ई। देखै छी। आब तऽ भए गेलै गोर लग ना रे ले लाके उठा। चलि गेलै तब गोर लगबा। नहि लागू। नहि लगबै को। अरे नहि लगबै को। गोर लग तो अब तो चल दे नहि लगबै। गेलौ ना। नहि लागबै हमरा आरके गोर एकेटा बेटा लए कऽ रहै के यहाँ। एकेटा बेटा छै ने तोरा जो छोड़ दे। बेटा हरमाद उठेलकै। हर मार टूट बच्चा टूट हम बच्चा। उठेलिया हां ई बुढ़वा बकरा, लागल छै, बच्चा नहि कहै छै बेटा मरि जाइ छै तऽ जितिया तोड़ि दै छै लोक। हँ? कथी ले जितिया? जिया जितमान बाबा लए कऽ गेलै भाय अगिला साल तक हाथ देतै पै। पूरा हाथ जहिया देतै। तोरा देतौ ने जितमान बाबा तहिया तो वो चढ़ेतो आब खूब उ जे गोर उ जे काल्हि लगतै। भने मरि जायत तब यहाँ नहि करबै कोई कहियो ना जितिया। उ जे मरि जायत काल्हि भने यहाँ के छोटका तब तोरे नहि करबै। भाय मरतो हमर बेटा, तोरे भाय मरतो, बाप मरतो, मामा के बेटा मरतो, मौसी के बेटा मरतो, दीदी के बेटा कहै मरतो। छौ बता भगले। बताबे ने के कहलकै हमर तोरे बेटा मरतो? देखै छी केना केना करै छौ। ई हमर पूरे खानदान के गारि पड़ै छै। बुढ़िया के मुंह कते सनकल छै। कहै तोर छोटका बेटा मर जेतो तऽ हमहूँ कहलियै तोहर मौसी के बेटा मरतो, मामा के बेटा मरतो, तोहर भाय तोरा मरतो। के सुन कहै छौ, बरख ला ना सुन अते कहै के कोनो जरूरी छै? हम पूछे नहि बुझै छ कनिया अपन बौआ जे चलि गेलै ने ओकरा सदमा लागि गेलै। तऽ हमे ओकर माय छियै तऽ हमरा दुख नहि भेलै हमर बेटा मरलै? हाँ तऽ तोरो दुख छ। हमरो डर यऽ हमरा दूटा बेटा के भए जाय हम की करब? बैठबा कि नहि बैठबा? मुँह बंद करै छै। नहि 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 बैठबै। नहि बैठबा अपने मने चल बेटा अपने मने नहि बैठबा। असली मामा माता बदल के लाबे कर पूजा कर बदल के लाबे हम दोसर का। गोर लगै छै तऽ हमरा या हमर सब चीज छियै। यदि हे तोहर जितमान कृपा बाबा। हेतै तऽ अगिला साल जोड़ी बेटा दिअ हमरा। हाँ हे जितमान बाबा। नहि तऽ हमर देखै छै हाथे में छौ। गाय घाट वाली का जहन भेड़ा चुप चुप मुंह में बड़क ले। गोर लग के मांगल कहलियै महान या। बाबा हमर जेहने बेटा लऽ गेलै तहे तेहने अगिला साल तलक में हमरा गोद में ओहू से धूमधाम के साथ में तोरा मनेबो। हाँ नहि जितमान तऽ बाबा। कीर्तनिया मंडली के लाबि के भजन करेबो। अच्छा अच्छा। हमरा बड उलहन दै छै एहि बुढ़िया के ने छाती पर हम गारि के एकरा छिपाठी देखा देबा बेटा जन्मा के देखा जय देबै। जितमान बाबा जय हे जितमान बाबा। जितमान बाबा। जितमान का कही ना चौके पर रखना छौ ओहि चौका पर पूजा पर तोरा चौके पर